जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी, कैमरामैन दिलीप के संग एखन उपस्थित भऽ गेल छी हम सब शहीद कैप्टन दिलीप कुमार जी के प्रांगण जे दरभंगा जिला के बेनीपुर प्रखंड अंतर्गत हरिपुर गाम में स्थित। एखन झंडा तोलन भेलै हन बेनीपुर के माननीय सीओ सर संग संग एहिठमा प्रखंड प्रमुख चौधरी मुकुंद राय जी सब गोटा जे छै से एहि जगह पर उपस्थित छलथि। चौधरी मुकुंद राय जे प्रखंड प्रमुख छथि से अपना आपसँ झंडा तोलन केलथि। लेकिन एहिठमका जे बात छै जे रास्तासँ आदमी जाइ छथिन एकटा बड़ी सुंदर गेट देखै के लेल भेटै छै, ओहिके बारेमे सब जाने में हुनके सबके, तऽ हमसब कोशिश करब जे अहाँके एक एकटा चीज अहाँके देखा दी। हम सहयोगी के कहबनि एक बेर फोकस करता। एहिठमा लिखल छै शहीद कैप्टन दिलीप कुमार झा 2 जनवरी 1977 से लऽ कऽ जन्म 2 जनवरी 1977 आ 2 अक्टूबर 2002, अर्थात ओ जे शहीद के दिन छै से 2 अक्टूबर 2002 छै। बाकी एहिठमा हुनका बारे में पूरा बतायल गेल छै, हम पढ़ि कऽ सुनाबै छी जे 2 जनवरी 1947 को श्रीमती उद्गार देवी के कोख से हरिपुर ग्राम निवासी श्री नतनी झा के घर तीसरे पुत्र रत्न के रूप में जन्मा बालक दिलीप होनहार वीन पात को बचपन से ही चरितार्थ करता था। कटिहार में दूसरी कक्षा की पढ़ाई के बाद ही ओक ग्रोव स्कूल मसूरी के लिए अर्हता प्राप्त की, जहां तीसरी से प्रारंभ कर 1995 में इंटर साइंस पास किया। देश प्रेम से उसे नेशनल डिफेंस अकादमी की ओर प्रेरित किया, जहां से 1998 में स्नातक की उपाधि लेकर राष्ट्रीय सैन्य अकादमी देहरादून में अगले 1 वर्ष तक गहन सैन्य शिक्षा के उपरांत 7 जाट रेजिमेंट में योगदान किया। आतंकी आक्रमण से अतिशय प्रभावित जम्मू कश्मीर के पूंछ सेक्टर के मेंढर क्षेत्र में दिलीप को घातक दस्ता के कप्तानी का दायित्व सौंपा गया। इसी बीच दुश्मनों के छक्के छुड़ाने के लिए सतत व्याकुल दिलीप ने कमांडो की ट्रेनिंग ली। मेंढर में मात्र 3 साल के सेवा काल में इस वीर योद्धा 61 आतंकियों को मौत की घाट उतारते हुए 23 चौकियों को दुश्मन की चंगुल से मुक्त कराने का कीर्तिमान स्थापित किया। अंततः 2 अक्टूबर 2002 शहादत का दिन साबित हुआ, जब देश का सपूत जाबाज योद्धा ने अपने हाथों से 8 घुसपैठियों का ढेर करते हुए ऑपरेशन पराक्रम के तहत स्वयं शहीद हो गया, पर देश की सीमा और मातहतों पर आंच नहीं आने दी। तरुणाई में जिसने अभिमन्यु की गाथा दोहराई, जिस वीर पुत्र की रश्मि मन में बिखराई, जिस प्रवीण की देश प्रेम रखा भारत मां की शान, उस मृत्यु को सत सत प्रणाम, सत सत। हम सब चलै छी आब अंदर। अंदर जे हुनकर यादगार के किछु किछु चीज सब छै ओ अहाँ सबके देखाबै छी, तऽ चली अंदर। हम सब आबि गेल छी आब ओहि रूम में, जे रूम में हुनकर यादगार हर एक चीज हर एक सामान राखल गेल छै। हम सहयोगी के कहबनि एक बेर अहाँके देखेता। एहिमे तमाम ओ जखन छलखिन या अपना ड्यूटी पर में या सम्मानित होइ छलखिन या ओ सबटा छवि जे छै से एहि जगह पर अहाँके देखैके लेल भेटत, हर एक चीज देखैके लेल भेटत। एक तरफ जखन सेना में आदमी जाइ छै तऽ हुनकर सामान के लेल पेटी बाकस एहि प्रकार के सामान रहै छनि। हम सहयोगी के कहबनि एक बेर इम्हर देखेता जे ई है ई ओ पेटी सब छियै जाहिमे हुनकर सामान सब रहै छलनि ये, और ओ अपना कैंप में रहै छलथि। एहिमे ओ तमाम जे सम्मानित चक्र सब छै से सबटा चीज एहिमे राखल गेल छै, एहिमे सबटा चीज छनि। हमसब ओ देखाबै छी। संग संग एहि कात सहयोगीके कहबनि एक तरफ ई हुनकर जे ओ पढ़ै छलथि या ओ किताब सब से सब एहिठमा रैकमे पूरा सजायल गेल छै। एहिमे लिखल छै शहीद के जीवन का अध्ययन किया हुआ पुस्तक एवं पत्रिकाएं। पूरा एहिमे जे छै से पुस्तक और पत्रिका सब छै। तकर बाद एहिमे सामने हम सहयोगी के कहबनि एक बेर देखा देत, शहीद का यूनिफॉर्म, व्यवहार किया गया वस्त्र एवं अन्य सामान, साथ ही कीर्ति चक्र। एहिमे सबटा ओ कपड़ा सब देख रहल छियै, सबटा वर्दी देख रहल छियै, सबटा यूनिफॉर्म देख रहल छियै जे ओ पहिर कऽ अपना मातृभूमिके रक्षा करै छलथि। बाहर आइ 15 अगस्त छियै और 15 अगस्त के शुभ अवसर पर में बाहर जे छै से एकटा कार्यक्रम चलि रहल छै, जाहिमे गाम समाज के सब बच्चा सब आबि कऽ एहिठमा अपन भाषण दऽ रहलखिन या अपन जे 15 अगस्त या देश के प्रेम के बात छै ओ सबटा बता रहलखिन या। तऽ किछु टाके क्लिप ओहो अहाँ सबके बीच राखि रहल छी। बाकी चाहब सबगोटा जे वीडियो के अधिक से अधिक सबगोटा शेयर कऽ ली।